सखी सैया हमार रोज कमात है, ओ सखी सैया हमार रोज कमात है, महंगाई डाइन खाई जात है। सखी सैया हमार रोज कमात है, महंगाई डाइन खाई जात है। अते ने महंगाई बढ़ गेलै से किछु कहैके नहि। 30 रुपया छलै चाउर से 50 रुपया भऽ गेलै, आ तेल छलै 100 के से 200 के भऽ गेलै, आ आटा के तऽ पूछो नहीं। समझ नहीं अबे है कि गरीब इंसान कोना जीते और नहीं जीते। महंगाई दिन पर दिन बढ़ल जाय है, दिन पर दिन बढ़ते जा रहल है, घटे के नामे नहीं ले है। देखी रे भगिया रे मबसिया रात के चोर केना जलम ले आय, हमेशा टाटा फाड़ के आबै छै, कहियो सीधा गेट से नहीं आबै छै तू। से तो तोरे मालूम है तो हम कोना जलम लिए। रे बजर खसुआ, तू कोन काल में जलम ले से नहीं था। नक्षत्र कौन चले से पता हो? आय? हमरा नहीं पता हो। चित्रा के झटक वाला नक्षत्र में हम पैदा भेलियै। कोन दिन किया तो रहै? बाबू कहने चले चित्रे झटक में तू पैदा लेने चली। त्या ने तू एहन भेले, पता नहीं कोन दिन रहे जे हमर तू जन्म ले ले। कोन दिन छलै? बरसात वाला दिन छलै। हे हे हे। अरे तू मर किया नहीं गेले? कहाँ मरे देली से तो तू मरे देती तब ने मरती है। रे बदर खसा बेसी बदला छोली सल बोल दाई देबो भागे सा एक तो ना पीट लहरे हा। छोली से मुंह दगबी तर सट सिन पड़ी जका फोका ल लेते। वह हम चाहे छियो जो। फिर तो मलहम दवाई के लिए रुपया दैये पड़तो तोरा। तैला हमरा पैसा नहीं हो, कत्थु नहीं देबो, नहीं तो मर देबो हम, जो मर जे भागल सा। अरे मर जेबे तो फिर कानबी ही तू से। रे हम नहीं कनबे, हम हंसबे। अरे कना हंसबी, जकर बेटा मरल रहते उ हंसते। आय रे भगिया माथा कथि ला खाइ छै, हमर भात बन में धरा गेल सा। से तो हमहू कह रहल छियो, हमर पेट खाली है कान जल्दी से खाइ लेला हम खेबै। हां खाली से तोहर खालिए रहै हो, खइ हम मार भात। हैं की कहली? मार भात खो तू आइ। किया तरकारी? नहीं हो तरकारी। अरे बा तरकारी नहीं तो हमला कहते ना। आय रे टुनकी वाला तू कमाई छी जे तोरा हम कहियो कनी कहता तू हैं? दूध तोली वाला के रे तन कमाइए नहीं कमाइए, खाली तू मुंह छे खाली जवाब निकाल आ देखी पटाक छन तोरा हाजिर क देबो। अच्छा से तू कहै छी? हां तो। अच्छा ठीक है, जो लगा तरकारी जो तब तब बुझ दिखा दियो। हां लगे आ जो तब बुझ। तू मसाला पीस के ला, हम देखिए अभी हां ठीक है, तू जो ना तो ही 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 देखै छियो भगिया तू कत तरकारी लगाबै छै, हमहूँ देखै छियो। तू खाली मसाला पीस के हां रख। ठीक छै, जो ना तू। ठीक छौ, आबै छियो। भगिया कहीं गेलै त हरदम हे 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 करैत रहै, देखै छी तू कत तरकारी लगाबै छी। आ तू साला के कतेक देर से बौआ रहल छी, लेकिन कखनो बाड़ी झाड़ी में तरकारी नहीं है कान। पथिया लऽ के हम छिचिया रहल छी, कतऽ जाउ नहीं जाउ छे नहीं जाए। अरे बा एगो याद आबि गेल, जाइ छी ढोलबा के बाड़ी में, ढोलबा के बाड़ी में जाइ छी, ओकरा बाड़ी में रंग बिरंग के सब्जी सब रोपल है का, ओकरा बाड़ी में तोड़ लेता है। तुकुल तुकुल हाय हाय तुकुल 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 हाय हाय तुकुल तुकुल लौ तोली के रंग बिरंग के सब्जी सब है कन देखा तो। अरे बा भिंडी के तेतता गाछ है कन देखा। तुकुल तुकुल हाय हाय तुकुल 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 हाय हाय तुकुल। अले छलबा छलबा झाला फीले है कि नींद गबि रहल है छे नहीं जा देखा तो झाला फीलते फीलते छूट रहल है आ उ है नींदे में छोजे उहां के आ दलकते गुइये के चोट पर थबक जेती। देखा देखा दूर बॉय छाल झाला फील तो हम जे काम छे आयल छी छे काम कऽ लेबे फील। कते खाद पानि देलियै, आ से जे है एको गो बतिया हम नहि देख रहलियै हन लत्तीमे। आँय, हमरा बुझाइ है गाँव घरके जे है लोक सब उपद्रव करै है, आ जखने बतिया लैत होतै चट दनि तोड़ि कऽ जे भागि जाइत होतै। आँय, अहिना अबै छी घूमैत टहलैत आ एको गो लत्तीमे जे हम बतिया नहि देखै छियै। एनाहिते हमरा भिंडीमे केलक। आँय, आबि भिंडी गेलै जे है खेती वाला, जाय दे, भागै दे धान से। दू चारि दिन मात्र खेलियै आ से भिंडी सब तोड़ि लेलक। तहिना घिउरा के हाल है। अरे बा, देखियौ तऽ बुढ़वा के चालि चलन। आँय, ई कोनो चालि चलन ठीक है? ई सब्जी वाला खेती में बैठ के झड़ा फिर रहल आराम से, ओहो नींद लऽ लऽ कऽ। है आइ बेला जा है है बुढ़वा। कैसा रे, कैसा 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 है। तोरी तोरी के तेहरी के कैसा रे? है है है, इधर पे देखा, खेती हमर है, तोरा कनिको शरम विचार भेला जे मैं तुझा फै छ तू? है खेती तोहर हो? आ रे बा, आइ हो, तू चिन्है छक हमरा? हमर बाबू, हमर दादा आ ओहिके बाद हम एहि खेतीके कऽ रहलियै हन। आ सब पता नहि छलै आ बैठ के झाड़ फिर लगल खेतीमे तू। की कहिए बौआ, जोर से लागल छल ताहि दुआरे बैठ गेलियै। देखा, ई बात सब ठीक नहीं है। हमरा जे है बराबर एहि खेतीमे से भिंडी टूटि जाइ है। आँय, आ हमरा बुझाइ है कि तू ही अबै छह दिशा फिरै लए आ तू ही भिंडी तोड़ के लऽ जाइ छह। है है, केहन बात करै छ तू? हैं रे, हम तोर भिंडी कथला तोड़बो रे? हम भिंडी के सब्जी खाइ छी, ले रहा हो एक ले रहा, हमरा नहीं पसंद। नहीं नहीं, जे आदमी परक जाइ है एक बेर, ओ बार बार इएह खेती में अबै है। बौआ, हम तऽ झाड़ा फिरे आयल छलहुँ, तोर भिंडी तोड़ला नहि। बुझियौ तऽ कनिको समझदारी नाम के चीज हतो। ओ तऽ आइ दिन के बाद खेती में टपिया रातिमे कतौ गेल छली जे सुता गेल हम झाड़ा फिरैत फिरैत, भने तू जगा देला, नहि तऽ आइ गोहे पर हम गिर पड़ती। समझदारी नाम के चीजे नहीं है का। सब्जी वाला खेत में आकर नीचे से झाड़ा फिरे आकर सब्जी थोड़े तोड़ि लै छियै। मौगिया कहलकै एको गो सब्जी नहीं है घर में। अरे बा, एको गो भिंडी कहाँ देखै छियै? आँय, काल्हि खिना देख कऽ गेलियै जे भिंडी खूब रहै घुरछी लागल, आ एखनी एको गो नहि है। कहीं बुढ़बा चकमा तऽ दऽ नहि दऽ कऽ चलि गेल? आँय, उएह बुढ़िया सरबा तोड़ देलक सब भिंडी। हाय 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 बुढ़बा, हाय रुका, हाय हाय बुढ़बा, हाय रुका, हाय रुका। रे ए आ बाबू, बाबू, सब भिंडी, सब भिंडी तोड़ हन। रे सरवा, हमरा कपड़ा मारला रे। सब रे की भेलो रे? रे सरवा रे, सब भिंडी, रे सब भिंडी। आ बाबू हो, ये तऽ भिंडी हमरा जे है रोपैत रोपैत कमाबैत कमाबैत ढोइ ढीला भेल है। ए, तोरा खेत सख तू, आँय, सख तू। अरे हम तोर भिंडी कचरा तरबो सरवा भाई। के तोड़लक? आँय? अरे हम की जाने के लिए के तोड़ल गो, तनी देर झाड़े तो फिर आयल चलियो सरवा के। मुँह में खुजरो, मुँह में खुजरो। अरे भगवान, आहा, सरवा कहीं के झाड़ो नहीं पिल्ली और मार बैठल ई सरवा कहीं के। हम अपना का भिंडी तो लोग बुझाता खेत क्या गधा मार